हमरा प्यार के बदला में बोल का दिल बारू हो, तू जब दिल बारू हो, का दिल बारू हो। हम हम तार के दे मेहनत करै छी। हे रूपचंद, मेहनत वाला। अरे दिने देखारो दारू के लाते पी लेने छियै। हैं? के हमर टोके वाला आये? है आँखि में रतौनी धले न दिने देखा नहीं देखाइ छी जे के छियै। आ छोरा प्रमाले भजी जी आए। आब चिन्हलियै? मैं आइ ओ चोरा के चला के लिपस्टिक पर। एमहर सुनू। के रे? घर वाली एम्हर से ओम्हर जोड़ जोड़ के लगानी लगबै हेबा गाँव में, आ ओकर जे यहाँ एते जे उड़ाबै छै पैसा जला शरम नहीं होइया? आ चपा आप बाप के कमर खा दिया। कि हम हाँ? बाप के कमाइल नहीं खाइ छी तऽ अपना बउहे के तऽ कमाइल खाइ छी कि ने? हमर बहू अपन 2 रुपया केना से को जुटाबू, अपना बहू से लिया नहीं जाए छी, पूछ लेबा। ये पूछ लेब। मरद पुरुष छी घर के आ कमा के धरबी से नहीं होत, मौगी भऽ के ओते करे, मर्दाबा भऽ के दारू पी के टील रहै छी। चल मौगी के काम है घर में काम करे के, मर्दाबा के काम है भट्टी में दारू पिए के, पीबा करबे हम। ओ ओहने मर्दाबा के कुकर काम करैत रहै छै। ए देखो भौजी, हम गाड़ पर लगाब। कनी पढ़ियौ ना। से बात करै छै। कनी पढ़ियौ ना। आगे भाई मर जात। अहीं के भाई मर छोड़ू, यहाँ जरे तऽ मुँहे लगनाइ बेकार है हमरा की। ई कला मुँह लगबै छै, लगबै छै मुँह कला बकराउ ना, मुँह ओना गढ़ाइ हब। साल के अपना पाय के पीछे हम कोनो साल के निकल के पिया हम मांगा जे हमरा कोई बेइज्जती करा तोरा आर पर। हे जा बेकार ला के टोक देले, नीक बात समझो। आज दिन हमरा टोकबो नहीं करब। गरू लेखा आँख नहीं देखा तो आँख निकाल लेब। हे हमरा नहीं चिन्नी रा सर पिया कहाँ सार हमर चप्पल काट रे। ए सब तो नहीं बोलो वो आ नहीं हो सुझा नहीं हो कि अरे हम देखने जहाँ धक्का गेला मार दिया, हमरा धक्का मार लिया, हम पूछ जा 10 साल चप्पलो पहन वाला। अरे भाई। हमरा अरे गाड़ी समझा सार एक बैठा में हम 5000 के 5000 के हम पीस दारू ई मौगी मगा भी हमरा शान देखबा 2 साल नहीं पहनेबे तो चल हाथे में। कनिया कनिया ए हम चलू भैया। बाहर से निकलबा। कहू ना कथी भेलै? तू ही चल रहा कहने कनिया जे पाइ ताइ भऽ गेलै जे अबत घरे पाइ लऽ जइहत तऽ ओही लागी एलियो हँ, दा ने जाइ छी। ए पाइ लै ला एलै ग? हाँ हम कहने छलियै दीदी के से भैया के पठा देते, कते लेतै? कहना ही रहियो तोरा, ओना जे काम बेसी के है तऽ औरो व्यवस्था भऽ गेलै। 1 लाख दा ने, बेसी लऽ के की करबै हम सब? 1 लाख लेतै? हाँ 1 लाख। तऽ हम 3 रुपया ब्याज दै छियै। 3 रुपये? हाँ। तऽ कनिया ए ये रसियो पड़ोसी में सीधे गर्दन कटै छौ। एहिमे गर्दन काटे वाला कोन बात है? पैसा लगबै छियै तऽ ब्याज तऽ लेबे करबै ना। तऽ 3 हम कहै छियै कि तू ब्याज ना ला, 3 रुपये लोग 10 लाख 15 लाख रुपया लै छै, आ 1 लाख रुपया के तू 3 रुपया लेबो हम तऽ ब्याजे में बिलट जाय। नहीं भैया हम 3 रुपया देबै, 3 रुपया लेतै तऽ कहू हम दै छियै। हे कनिया आब तू बखेरा करै छा, तू रह कहने छियै 2-2.5 रुपया, आब कहै छियै 3 रुपया। देखू भैया बेसी बात के नहीं बढ़ाओ, अहाँ जोरे हमरा मुंह नहीं लगबे के हब, लेब तऽ लू नहीं तऽ हम जाइ। तऽ भए गेलै, हम मुंह न लगबै छियौ, आब पैसा लगैया चला देवान जी लग चला। भए गेलै, हम आबै छी। हाँ तऽ आबे बड़ा। अरे सर हमर मौगी तऽ एकरो घर में पैसा लगाने लगे ने, कहीं ट्राई करऽ पड़तै ढेबो से ठीक नहीं। असगरवा भैया चाहब, असगरवा भैया घर से निकल बाकी केना? घर से निकलो। ए मौगिया क्या रे? रूपचंद रे गांव के शेर। ए तो दारू पी के हमरे वो ये बकरे के मन करियो कि जाबे उमर भोकर बे। कले ना राम राम। कथी? हमर घर वाले तोरा पाई देना गाना 1 लाख रुपया। हाँ तो तोर घर वाले देने है, अंगूठा लगा के देने है। कल का ओय में से 10,000 रुपया दे के लागे। हम कह देने है तोहर घर वाले की, पर हमरा घर वाले के एको रुपया ना, हम नहीं देब रुपया तुपया। आए मार गया हमर घर वाले कहल के हमरा लगा। हाँ, दारू पीने से मुंह मक जो ना कहल को हमरा कह देने है कि नहीं देबे के लगी पैसा गेला तू ये हल्ला करी छे। अरे ना कह देने तोर पाँच हरवा के तो हम बेइज्जती बात ए, कर। छोरा एके झापर में नशा छोरा देबू टोला पड़ोसा के लोग देखे छे, अब पैसा लेने छी तो तोर घर वाले से दे कहीं कोना नहीं दे रखा। हमर घर वाले कहल के असगरवा लगावा कभी हमरा बेगर दार 10,000 दिया। आ तोहर घर वाली तोरा हमरा दे छू के क्रिया खेने कि हमर घर वाला मरो जती तो ओकरा पैसा नहीं देब। आब बता तू केहन छे? दारू में बर्बाद कर देली। हमर घर वाले हमरा दिया मर जाए। हाँ, तोर घर वाली कहल के कि हमर घर वाला मरो जती भैया ओकरा हाथ में पैसा न देब। देखो तो भैया कौन से कैला? हमर मौगी कहल के अरे तो तोरा चाल झाल बने का तू पीत किस बने का कोनो साँचो के तोरबा तोर का मर जाएला। नहीं एक चट्टी नहीं पी जिया आया वही लागे हमर बोमरा मारो। ए तो तू एक सेंटी पी छी तो सब दिन एक सेंटी पी छी न तो जोड़ी त का सेंटी भ जतै? दिन में 3 टाइम मात्र पी छी। 3 सेंटी तो वही नहीं भगलू तो फेफड़ा तो सूख गेलौ। पापड़ा हाँ कहाँ? ए छोड़ रे ओते हमरा ला तू तोरा ना दारू लागल बहुत कि ना। ए से चल जो पहले दे बा। रे हम नहीं देबो तोर घर वाली कल को नहीं देबो के देब हमरा जो अबे 5000 5000 रे 5 गो रुपयो ना देबो हम देबो तो अपना घर वाली के लगेगा हम कहतू ना तो दे देबो जो तब छोड़ दे बाबा मन बुझ गेले करवा रूपचंद मार डर ना फरेबा ना तब तब देखेबो तोरा। ए तो तू कह देखी छोरा तोरा अभियो नाशा में दूध छे जे मन हो से बाजे छे। कोनो बात नहीं, अरे कोनो सुन रे। बात नहीं। जर जुआन छे आ एना जे दारू पी छी तो घर वाली तो जुआने में रंग भ जतौ। आय हट आय सर देख देख ए आय सर देखबे तो सर देखबे तो गाड़ी पर बे मारी दो सर देखली गाड़ी पर बे नाशा छुटलो देखो दोसर आदमी नहीं लागी हम चीर देबो बत्ती जका चल हमरा दूरा पर से। तोर साल थोड़ा लुई गेली बेकाल। सर हम नशा छोड़ा देब हम। एगो एकर परिवार है जे 1 रुपया से 2 रुपया 2 रुपया से 10 रुपया करिए आ एगो साड़ी है जे 10 रुपया से 1 रुपया बांध के धऽ दे। आर घरे वाली एते सुंदर जे भाई से बाप से काका से पितिया से लगे जैसे तोर घर परिवार चलब न तो सार तोरा तो भीखो न कोई दितौ। देखै छियै सब जरना भीज गेलै। कोढ़ीबा के कहलियै जे कनि घरे में धऽ दियौ जर जरना सब सुखल के डाल रहतै। अखन ओकर करेजी लऽ कऽ भनसा भात हम करैत रहबै भिजले जरना लऽ कऽ। ये उछल वाली भौजी ये भौजी ये बहुत बड़का समस्या में हम पड़ गेलिए। रे कथी भेल? ये हमर बहू एम्बुलेंस में भरना भ के जाए है ये। कथी भेल कनिया के ये? ये भौजी ये की कहू ये में टोला पर गेल चले लगानी वाला पैसा लाबा मौगी के पैसा दे कम मिर्गी चले लेगा। गे my गे क्या बेटा अपन जूतो सुंघा लिया मौगी एक बार कुछ नहीं बजे। त यही जा कैला कन्ना रोहित कर छी जान हॉस्पिटल में ला के। हे भौजी एम्बुलेंस वाला के फोन कर देलिए एम्बुलेंस वाला आवे कहीं 25,000 लगतो आ हमरा संग में 5,000 20,000 चाहिए भौजी। हे भौजी मौगी मिर्गी लागे से पहले कहने चले 20,000 रुपया आके देने आ फिर मिर्गी लगले तो फिर उठ के फिर कल के 20,000 रुपया देने छी उछल वाल के आ फिर मिर्गी लाग गेली भौजी केना होते ये? ये बुआ है हमरा देने हवा अहाँ के घर वाली 20,000 रुपया पैसा चलू घर हम दऽ दै छियै। देने हा हाँ चल देने रुकू कनी आज के लोर पैसा ले ये बुआ घरे चलू हमरा ओ जे हम पैसा ला लेब आ कनियो के हम देख लेबै केना की से घरे दऽ दे पैसा। ये भौजी जाले हमरा घरे जेबै ताले हमर बहू ऊपर ले चल जेतै। ये भेट लेती तऽ हमरा मन के संतुष्टि भऽ जेतै। आगे पैसा दिया के मारने तऽ कहू ना हम दोसर दरवाजा पर जाइ छी। ये बुआ ये सुन ये हमरा लठवा रहते है तऽ केला देबी दोसर चल चलू हम दऽ दै छियै। लेकिन अखनी हमरा घरे नहीं जाबा। अच्छा अयबे करब ना तऽ हम भेट घाट करब। हम एम्बुलेंस लगा के जल्दी निकलब। कनिया फुल्ले है के रूपचांद ये रूपचांद दोनों में से क्यों नहीं बाजी हॉस्पिटल में से नहीं एली के? हाँ कथी भेलै दीदी? गे my गे my hospital में से कहिया आइला? हॉस्पिटल में? हाँ हम कहिया गेली हॉस्पिटल में से हॉस्पिटल में से आइब। मन खराब तोरा नहीं छलो? जाओ दीदी अहाँ सपना उपना देख लिया। तब तोहर घर वाला केना कहल को जे हमर घर वाली एम्बुलेंस में भरना भऽ के जाइ है पूरा बेहोशी हालत में रहे? अब हमर घर वाला? हाँ ये नहीं बुझे छी कत बियाह कर है पीने उने होते नशा होते लागल त कहने त हमर बहू बोले एम्बुलेंस में गया। नहीं नहीं हम झूठ नहीं बजबो तखन में नहीं रहो रूपचंद ना पी ले। हमरा से 20,000 रुपया लेलको तू जे हमरा देने रहा 500 रुप उ एकटा रुपया नहीं लगत कि हमरा 20 के 20 दू। ये एगो बात हमरा पहले कहू त अहाँ पैसा दऽ देलियै। हाँ ओहन हालात में नहीं दीदी त केहन हालात में दीता? तू बाद में कहता दीदी हमरा जरूरत अहाँ देबे नहीं कैले अहाँ के जरूरत में हम पूरा कर दै छी। उहे हम त नाश भऽ गेली। ई मर्दवा कतऽ से हमरा किस्मत में बता गेल बाप सब पैसा के उड़ा देते। हम गलती करिए यार। देखा कनिया एहिमे हमर गलती कोनो नहीं छो। जे पैसा लेला गेल तोरे घर में अइलो दोसर तेसर कोनो नहीं उड़ाइल को। दोसर तेसर नहीं उड़ाइल के त अहाँके कोई पैसा कनिया अल्टल सल्टल नहीं बाजा आब लगबै छ लगानी तू आ घर वाला कर छ पानी पानी में हम कथी करियो फरियाबो दुनू साई बो उ तऽ फरियाबे करबै यने ने के कारण लोग के घर बर्बाद होय पहिले ई बंटा के आबत छै तब हम देखबै छियै हमर पैसा 20,000 जने उड़ैने होतै तहने ओकरा ने हम उड़लियै ऊपरे तऽ हमरा।